पता नहि भरि भरि दिन केकरा से बात करैत रहै नहि करैत रहै है। आइ हम एकर मोबाइल चेक करै छी। बंठा मर्दावा के सुगर नाहित लोल केने है। सुपाइ तऽ हम देख रहल छियै कि कतेक दिनसँ ई हमरा पर ध्यान नहि दऽ रहल है। हम कहै छियै जे हमरा एकरामे झगड़ा भेलै ताहि दुआरे मुँह फुलेने है, लेकिन एतऽ बात तऽ कुछ और है। अरे बा, एकरा देखी तऽ आइ तक कहियो हमरा शौख लागले होत कि हम एकरा गोदीमे सुतिके रहिती आ फोटो घिचैती। आ ई कोन ने कोन मर्दावा साथे चश्मा लगा के तब एकरा साथे फोटो घिचेने है। ई तऽ ग्रुप वाला मर्दावा लगे है, बैग टांगने है। ओहो, हमरा बुझाइ एकरे से एकरा चक्कर चलि रहल है। आइ हम मुगिया के ई पता चलबै छी। ए ए ए, उठ जा। भरि राति जागल रहै छै तऽ दिन के सुतै छै, फोप कटै छै। उठ, उठना उठना। जाओ ना यहाँ तो। हम कहाँ जइयो? हम घर से निकल जइयो? नहीं, जब ड्यूटी तो जाओ ना। तऽ ड्यूटी तऽ हम जेबे करबै, लेकिन आइ हम नहि जेबै ड्यूटी। आइ हम फैसला कऽ के जेबौ। कथी भेला? कथी भेलै? इधर देख, ई केकर है कॉल गे? एते कॉल केकर है? वो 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 हमारा ग्रुप वाला सर के है। तो ग्रुप वाला सर के है तऽ ग्रुप वाला सर जहिया ग्रुप के टाइम हेतै तहिया ने ग्रुप वाला सर फोन करतै। ना, एरिया में अबै छै ना तऽ दा कोनो देखी कोनो फेर फोन आ गेलै। ए, नहीं, ग्रुपे वाला सर के होतै, हम कहै छी ना। काट के ला देलही। तू बात करती कि ना? अभी हम सुनती के ना की बजे नहीं बजे है। नहीं, वो पैसा है पिछल को बाकी दिलिया है ना, तो वो में अथी सिंगार पेटा सब कुछ कुछ खरीद लेले बाजार के लिए। पिछलका पैसा केना बाकी? लागी फोन करे पूरा छलै। पैसा जहिया जहिया ग्रुप होय तहिया तहिया पूरा पैसा पेड करै छै, तऽ पिछलका पैसा केना बाकी रहि गेलै गे? अहाँ हमरा देलियै ना तऽ हम साड़ी खरीद लेले, कनी बाजार गेल छलियै तऽ। तऽ ई भरि दिन में 10 बेर देखै छौ कॉल। देखी, अभियो कॉल आ रहल हो। तऽ ओहि लागी करैत होते कहीं। ओहि ला कहीं करतै? ग्रुप वाला है तऽ टाइम जहिया ग्रुप के टाइम पुरतै तहिया ने फोन करतै। हैं? अच्छा, हम समझा देबै, कहबै नहीं करेला। समझा तू देबही तू की? तऽ जा ना, ला ना मोबाइल तऽ दी ना। रुक ना तू पहले। आ ई फोटो में के है? ई सुगर लोल वाला भुटबा बनठा के इटाची लेने ई के है? उहे उहे सर है। सर है? ई कौन सर है? ग्रुप वाला सर है। ई ग्रुप वाला सर है? ई के है? ई मर्दावा के है? ई के है? उहो सरे है। तऽ सरे आइ तक तू हमरा साथे कहियो एहन पोज में फोटो घिचल ही? हाँ, कहियो आइ तक हमरा तो तू अपना गोदी में सुता के एहन फोटो घिचने होबी आ प्यार से ना बाल सह लेने होबी? हाँ गे सुआइत, हम कहि रहल छी कि भरि भरि राति हमरा सुतल छोड़ि दै है आ ओहि कोनामे, ओहि कोनामे, ओहि बाड़ी झाड़ीमे आ नुका नुका के बात करे। गे, की हो तोरा मनमे? हाँ, इधर आ, इधर आ, इधर। की हो तोरा मनमे? हाँ, की हो तोरा मनमे जे की मनमे? हम नहि पसन्द छियौ? हाँ, हम नहि पसन्द छियौ? जब हम नहि पसन्द छलियौ तऽ तू कैला बियाह केलही? हाँ, ई मोबाइल हम लेलियै कथी लए? हाँ, ये कथी लए मोबाइल लेलियै? बात करे ला। बात करे लए। आ मोबाइल से जुड़ल है कर बैंक खाता, मोबाइल नंबर से खाता में जुड़ल है कर मोबाइल नंबर अकाउंट से। एहि दुआरे लेलियै कि पैसा छोड़ेबै, निकालबै आ डालबै तऽ एहिमे मैसेज एतै। कि तोरा ई देलियै अथी करे लए, गलत यूज करे लगे? मोबाइल कथी लए लेलियै? हाँ, तू जे बहक गेलही से किया बहक गेलही? मार दिया, मार दिया। मार दे तोरा, एहन बहु से बहुए हम भऽ बच्चा लाना ओरा। कहाँ गेलू ये बुधनी देवी? हाँ बाजू ना। नमस्कार नमस्कार। हाँ हाँ नमस्कार नमस्कार। अहाँ बुधनी देवी के पति भेलियै? हाँ हाँ हम ओकर पति भेलियै। अरे अहाँ तऽ मुलाकाते नहि हमरा दै छी। हम रहबे नहि करै छी घर पर सरकार, हम तऽ ड्यूटी पर चलि जाइ छी ना। काम काज है ना, तऽ हाँ, काम हाँ। काज के पहिले देखबै कि पहिले जे घर दुआर के देखबै? आ यहाँ तऽ जनिते छियै, हम सब गांव घर में जाकर महिला ग्रुप में जे रुपया पार्सल केलहुँ, हाँ, हाँ। लेलहुँ आ देलहुँ। सही बात कहै। इएह काज छै हमरा सबके। अहाँके एहि दुआरे हम बजेलहुँ, हाँ, हाँ। माने हमर कनिया बजेलक एहि दुआरे कि आइ हम सब डिश बनेले खाना में। डिश? हाँ। मतलब बुझलहुँ नहीं बात के। तरह तरह के खाना आइटम चेंज कऽ के चिकन बिरयानी, चिकन चिल्ली, हाँ। ई सब बनेलियै हन कऽ। वाह। बाहर में जे खेबै तऽ लोक देख लेतै ना। सही बात, सही बात कहलिए। तैं दुआरे अंदर में जे खेबै तऽ लोक नहीं खानो देखतै। पान सब आदमी के नहीं देखबाक चाही। हाँ, हाँ, हाँ। एक तऽ बैग राखू ना। ओ। बैग राखू। बिसैरे जाइ छै ई बात सब। हाँ, हाँ। बैग राखू। हाँ। की? अरे बाप। ए बाप रे। सैका। अरे। अरे बाप। ए बाप। ए बाप रे। ए बाप रे। अरे बाप की ना रे, हमर मारती। अरे बाप रे। ले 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 ले। आ फोटो जे ओहन ओहन घिचेने छै दुनू साथे। फोटो? हाँ? आ फोटो तऽ उ जे बेचारी बैंक पर गेल रहे ना, हाँ, हाँ। तऽ जिद कऽ के कहलकै सर सर हाँ। एगो तस्वीर खिंचा लियौ। कथी ले? आँय? कथी ला घिचेने रहे? से वएह ने बुझतै। आ कथी ला? खिंचा लेलियै, शौक छलै बेचारी के ताहि दुआरे। से हम ओकर छी आ घिचबी फोटो तू? हाँ? नहीं सरकार, हम वो हमर बहू है तऽ हम ने ओकरा साथे फोटो घिचेबै कि तू घिचेबही? हाँ? नहीं नहीं हम नहीं खिंच- तू घिचेबही। बाप रे। I am Chunalal, अंदर ढुकिन सर, अंदर ढुकिन मैडम। यस यस, अंदर ढुकू ना, आओ ना, आओ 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 पधारे। बाप रे बाप। हेलो हेलो। हाँ हाँ हाँ, अहाँके तऽ देख के हमरा तऽ मन एकदम खुश भऽ गेलै। क्या लेकिन बात? चश्मा कमे लगेने छियै। अरे 14-15 गो चश्मा रहता था। हाँ हाँ। रास्ता में आए न पैदल, हाँ, तो थोड़ा चश्मा गिर गया चलू ना। अहाँके हम चरण स्पर्श कऽ लै अरे, छी, बाप। हो गया हो गया। हाँ आओ ना, अंदर आओ। अंदर में क्या है? अंदर पर्सनल मीटिंग है। हाँ हाँ आओ ना, पर्सनल मीटिंग। यही काला टेबल है। ये तो मेरा स्टाफ है। हाँ, अरे, तुमको तो भेजे थे उसी पर, यहाँ क्या कर रहा है? हाँ सर, उसूली पर हमरा भेजने रहिए, लेकिन मार मार के हमरे से असूल रहा है। ये क्या बात है? ये बदतमीजी कर रहा है हमारा स्टाफ से। बदतमीजी हम कर रहे हैं केसीआर साहब, बदतमीजी हम कर रहे हैं अभी। हमरा पसंद है। हाँ। ई हट्ठा कट्ठा मर्दाबा छोड़ के घुटवा के पसंद केलकै। पैसा जो नहीं कराबे। अच्छा अच्छा, हाँ गे, ये पसंद छे? नहीं, हम नहीं खाने चलिए, सब बोलक है हमरा। हम तो कुछ नहीं किया है। हाँ। ये तो आता था जाता था, महीना में 4-5 बेर आता था। अच्छा। हमको हमसे तो महीना में एक ही बार मिलता था, जब कैश लेने जाता था तो। अच्छा। ये है कहा कि कहीं ज्यादा बढ़ा के दीजिएगा पैसा। हाँ। तो कहलिए ये बात किसी और से करना पड़ेगा। और तुमको टोला मोहल्ला में इतना ग्रुप चला था और औरत नहीं तुमको पसंद आया, मेरा ही दीदी पसंद आया? नहीं, ये 10 गो ग्रुप जो चलता है ना, हाँ। 10 सदस्य का, हाँ, हाँ। उसमें एक एक गो ये सुंदर है। अच्छा, तो सुंदर है ते तुम्हारे लिए है, तुम्हारे लिए है। हाँ? तू कतऽ भागलक? तू कतऽ भागलक? तू तू भागतै केना? अभी केना भागतै? छोड़ दे, अब छोड़ दे, मैं छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, रुक, छोड़ दे, उठ, आइ दुनू। कान पकड़ता है, आपको चरण पकड़ता है। हमार चरण नहीं पकड़, हमरा छोड़ दिया। कान भाई, कान पकड़, कान पकड़, दुनू कान पर। आइ के बाद तो नानी ने मारतो जे फेर गुरु बाली के चक्कर में तू रह इधर। सर जी बोल। ई काम अपना सबके सूट नहीं कर रही है। अरे छोटा, तुमको मालूम था तो तुम हमको बता देना चाहिए ना फोने पर। हम इसके सिर के बारे में बुझबे नहीं किया जी। पहले बाहर निकलो, बाहर निकलो, आओ, बाहर आओ, बाहर आओ, चलो बाहर आओ, चल। सर गेट तो इस जगह है ना। हाँ इधर इधर, थोड़ा सबके हम, चल बाहर निकल। आराम से। बाहर निकल। बाहर निकल। बाहर निकल। बाहर आ। चल यहाँ खड़ा दुनू आदमी दुनू खड़ा। कान पकड़ ई के लगतो इधर सुन ए इधर सुन ई के लगतो कही कि आय के बाद ई हमर माय लगतै हमर बहिन लगतै दुनू आदमी कान पकड़ के कह हमर माय लगतै हाँ हमर बहिन के लगतै बहिन लगतै हाँ कही बहिन I am sorry दीदी I am sorry माता I am sorry चाची I am sorry कही my am sorry बहिन एम सॉरी दीदी एम सॉरी लेकिन ई सब रिश्ता हिनका से बना लेबै हाँ। तऽ फेर हमर बहू के होतै बियाह करबी से ना होतो की होतै हमर बहू ओ आइ के बाद कान खोल के सुन ले जी ग्रुप चलाबै छै तऽ सही ढंग से ग्रुप चलो जी महिला सब जे है गरीब रहै है मजदूर किसान के औरत बेटी बहू रहै है तकरा गलत उपयोग नहीं करही आइ से अहूँ शपथ खा लिया कि बकरी बहा कऽ खा ले लेकिन गुरु वाला काज नहीं करब। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।